यही प्राइस रेंज रे 85 इंच सब बेस्ट टीवी होची एटा एथिरे सब लेटेस्ट फीचर अछि आपनकर गेमिंग कंसोल लगाय फैसिलिटी अछि ता संगे आपनकर इनबिल्ट गूगल असिस्टेंट अछि फायरली टीवी रे इनबिल्ट हैंड्स फ्री वॉइस कंट्रोल अछि आ सब बेस्ट डिजाइन मिलियो एटा आपन बॉर्डरलेस डिजाइन पिक्चर साउंड क्वालिटी रे किछि कंप्रोमाइज नै काहे ना पिक्चर क्वालिटी बाय हमर एडिशनल प्रोसेसर यूज करा अछि डॉल्बी एटमॉस वाला स्पीकर यूज करा अछि एबे पूजार स्पेशल स्कीम अछि 3 वर्ष वारंटी भी अछि जदि आपण चाहिबे जीरो डाउन पेमेंट रे नबा पई ताले हमें मैक्सिमम 18 मंथ रहउची मिनिमम 8 मंथ जदि आप 20% डाउन पेमेंट दे देबे ताले आपन को 30 रु 36 मंथ ईएमआई हे जो विथ नो कॉस्ट ईएमआई कार्ड अछि क्रेडिट कार्ड हो कि डेबिट कार्ड सेथिरे मध्ये आपन को 10% डिस्काउंट मिलिबो अभिराम डिस्ट्रीब्यूटर तरफ रो ह्यूज 85 इंच टीवी रो आपन को लॉन्च जे देखते एक बड़ साइज रो टीवी जदि आपन को ड्रीम अछि नबा पई ए टीवी आपन मानन पई रहइबो कि नै वीडियो लास्ट पर्यंत देखले आपन जानि पारे भाई भी अछंती भाई चैनल को वेलकम करियो आज प्रथम थर पई केंद्रापड़ा डिस्ट्रिक्ट रे सोनी लॉन्च कर देछि ब्राविया 3 सीरीज आउ हमर 85 इंच रे कोन कोन फीचर आपन मिलुछि कोन फैसिलिटी मिलियो केते टका आपन डाउन पेमेंट पड़ो केते टका आपन को कॉस्ट रहइबो सब इन्फॉर्मेशन बुझियो वीडियो लास्ट पर्यंत देखो प्रथम चैनल को वेलकम करे भाई नमस्कार आपन नाटा संग्राम मल्लिक भाई हमर जदि कहबा अभिराम डिस्ट्रीब्यूटर लोकेशन डेट को केशपुर बाजार केंद्रापड़ा भाई अपन लोकेशन कह दिले गूगल मैप रे अपडेट अछि गूगल मैप रे अपडेट अछि सर्च करके अपन विजिट कर परियो सोनी ब्राविया जो 3 सीरीज आज लॉन्च हे जाई भाई आ हमर कोन केंद्र रहउछि फैसिलिटी कोन मिलिबो आ जो नुवा आज के जो लॉन्च इवेंट चलछि केंद्रापड़ा प्रथम थर चलछि नै केंद्रापड़ा फाचा आउ कोन कोन फीचर होय एथरे मिलियो एथिरे सब लेटेस्ट फीचर अछि आपनकर गेमिंग कंसोल लगाय फैसिलिटी अछि डॉल्बी विजन डॉल्बी एटमॉस सपोर्टेड अछि ता संगे आपनकर इनबिल्ट गूगल असिस्टेंट अछि टीवी रो ऑपरेटिंग सिस्टम ही गूगल ऑपरेटिंग सिस्टम अछि फायरली टीवी रे इनबिल्ट हैंड्स फ्री वॉइस कंट्रोल अछि आ सब बेस्ट डिजाइन मिलियो एटा आपन बॉर्डरलेस डिजाइन क्वालिटी कथा जति भाई को केमति क्वालिटी कोन केमति रहउछि पिक्चर साउंड क्वालिटी रे किछि कंप्रोमाइज नै काहे ना पिक्चर क्वालिटी बाय हमर एडिशनल प्रोसेसर यूज करा अछि आ साउंड क्वालिटी बाय हमर स्पीकर अछि डॉल्बी एटमॉस वाला स्पीकर यूज करा अछि स्पीकर केते वाट रो भैया 20 वाट रो स्पीकर 20 वाट रो बट आपन फील होबनी 20 वाट स्पीकर वाला आ हमर जदि आज का डेट रे ओडे 85 इंच रो ओडे टीवी जण नबा पे प्लान करछन सोनी रे जो हमर ब्राविया 3 सीरीज को चॉइस करबी माने बेस्ट चॉइस गोटे रहइबो एटा सबटु बेस्ट चॉइस रहइबो यही प्राइस रेंज रे 85 इंच सब बेस्ट टीवी होची एटा कौन भाई ना 85 इंच रे आपन को या ऊपर एबे पूजार स्पेशल स्कीम अछि 3 वर्ष वारंटी भी अछि 3 वर्ष कंप्लीट वारंटी एक्सटेंड करिया पई पड़िबो एबे एक्सटेंड हां कंप्लीट 3 वर्ष वारंटी अछि ता संगे रे फाइनेंस रे हमर प्रमोशनल स्कीम अछि प्रमोशनल स्कीम इन द सेंस परंतु कस्टमर चाहिए 85 इंच टीवी नबा तो मासु 8500 टका ईएमआई भी हे परिबो 8500 टका आउ जदि चाहिए जने भाई जीरो डिपॉजिट जीरो डाउन पेमेंट रे हमर 18 जीरो स्कीम अछि माने जीरो डाउन पेमेंट रे 18 मास पर्यंत ईएमआई भी हे परिबो हमर केंद्रापड़ा के केंद्रापड़ा बाहर जदि जने कस्टमर आपन संगे कांटेक्ट करिवो डिलीवरी मिल परिबो भाई हां मिल परिबो आ हमर सोनी रो ए जो केतेटा सीरीज आज लॉन्च हला माने ए जो 3 सीरीज रो ब्राविया 3 रो ब्राविया 3 हो जी गोटे सीरीज तार स्क्रीन साइज अलग अलग अछि 85 अछि 85 अछि 75 अछि 65 अछि 55 अछि 50 अछि एंड 43 अछि 43 रो जे स्टार्टिंग प्राइस धरिया भाई केते आजो 43 रो न्यू मॉडल रो स्टार्टिंग प्राइस 75990 अछि आगे आ हमर 8 आर जति जो 85 इंच रो कॉस्ट केते अछि भाई एडा आपन 3 लाख 2 लाख 99000 3 लाख 20000 भीतर मिल जिवो आपन मिल जिवो तादे डिस्काउंट भी अछि नै हां ऑलरेडी यार प्राइस बहुत अधिक अछि आगे आ आधे स्पेशल किछि भाई सब तरफ किछि मिलियो डिस्काउंट हां ऑब्वियसली मिलियो फेस्टिवल सीजन में मिलियो कोन कोन फायदा आधे पाइ परियो फायदा पाइबे फास्ट आपनकर 3 वर्ष वारंटी हला आगुर गोटे वर्ष वारंटी आसला 2 वर्ष वारंटी रो कॉस्टिंग फायदा पाइले फर्स्ट सेकंड हो फेस्टिवल टाइम रे हम एडिशनल सपोर्ट थाए सेल आउट सपोर्ट तार भी ता प्राइस ऊपर भी इंपैक्ट आइसो कम प्राइस रे पाइबे थर्ड हला फेस्टिवल टाइम रे आपनकर क्रेडिट कार्ड रो कैशबैक हला कि आपनकर फाइनेंस स्कीम रो कैशबैक हला ता भी एप्लीकेबल थाए
आज्ञा माने दीपावली पूर्व आप बहुत आप फायदा रही 85 इंच गोटे आप घर को जब थिएटर मजा नापी घर चाहते घरे रही ये आप बेस्ट रहा आउ साउंड क्वालिटी पिक्चर क्लारिटी की आप कौन से कंप्रोमाइज करने पड़ो ना कौन आउ बिल्ड क्वालिटी भाई केमती रोचे नॉर्मली आम टीवी देखापी जहाँ जिन दरकार अच्छी टीवी मेनली थाए पिक्चर और साउंड क्वालिटी जो प्रोडक्ट क्वालिटी केमती प्रोडक्ट क्वालिटी A1 आज्ञा अदर प्रोडक्ट अपेक्षा आम सोनी ब्राभिया 3 जो 85 इंच बिल्ड क्वालिटी भल रहा कौन आज्ञा आउ भाई बहुत बहुत धन्यवाद सब इनफॉरमेशन आपको देले आउ वीडियो केम लगे टीवीटा खास कर आपको केमी लगुच कांटेक्ट करूँ अभिराम डिस्ट्रीब्यूटर को आपको डेलीवरी भी आपको भाई कहले जी केन्द्रापड़ा डिस्ट्रिक्ट अदर डिस्ट्रिक्ट भी देखते आपको डेलीवरी भी मिल जाओ फाइनेंस फैसिलिटी रोचे जीरो डाउन पेमेंट 8000 के ईएमआई आसी 8500 ईएमआई स्कीम अच्छी जीरो डाउन पेमेंट 18 मास स्कीम भी अच्छी हाईएस्ट भाई केते मास एटा फाइनेंस करियो जदि आकु देखिए तो हाईएस्ट हमर 36 मंथ पर्यंत ईएमआई ऑप्शन अच्छी आगे आ हमर आउथटे भाई लोकेशन कहि दियन हम शॉप रो केशपुर बाजार केन्द्रापड़ा शॉप नाडे भाई अभिराम डिस्ट्रीब्यूटर भाई बहुत बहुत धन्यवाद आप सब इनफॉरमेशन देले आ वीडियो केम लागला गोटे आसी शॉप को विजिट करंतु एक्सपीरियंस करंतु भाई किछ वेटिंग करिया पड़ियो ना डेलीवरी इंस्टेंट मिल जो नहीं फाइनेंस के समय कर देबे फाइनेंस 5 ରୁ 7 मिनिट डॉक्यूमेंट 5 ରୁ 7 मिनिट भीतर माने हार्ट टू हार्ट 10 मिनिट भीतर हमर डेलीवरी नहीं जाई परे ना आगे तो फाइनेंसर भाई आस जाइछन अभिराम डिस्ट्रीब्यूटर जदि आपण आछन फाइनेंसर भाई को आपण देखा भी करि परियो भाई आपण नाटा दिव्य आ हमर आपण को फाइनेंसर छ HDFC रोज HDFC आ हमर ए जो आज सोनी रो जो ब्राभिया 3 सीरीज लॉन्च है 85 इंचेस रो आमर जदि कहबा डॉक्यूमेंट जदि जने फाइनेंस करिया पे चाहिबे कोन कोन दरकार पैन आधार ATM पासबुक ऑल ओवर ओडिशा जो डॉक्यूमेंट आनी के आसी ठीक हे जिवो विदिन 10 मिनिट रे आपन को टीवी डिलीवरी हे जिवो जदि आपन चाहिबे जीरो डाउन पेमेंट रे नबा पई ताले हमें मैक्सिमम 18 मंथ रहूची मिनिमम 8 मंथ और जदि आपन 20% डाउन पेमेंट दे देबे ताले आपन को 30 ରୁ 36 मंथ ईएमआई हे जिवो विथ नो कॉस्ट ईएमआई आपन को 36 मंथ इंटरेस्ट पड़िबोनी आ हमर प्रोसेसिंग फी भाई प्रोसेसिंग फी आसीबो आपन को 599 विथ जीएसटी HDFC रो कार्ड अच्छी क्रेडिट कार्ड हो कि डेबिट कार्ड सेथिरे मध्य आपन को 10% डिस्काउंट मिलिबो विदिन 10 मिनिट रे हे जिवो से जिंसडा आगे आ कैशबैक भी अच्छी हमर फाइनेंस रे कैशबैक अच्छी 7.5% आपन आसंतु स्टोर रे कथा है कि नहीं जान आ भाई बहुत बहुत धन्यवाद सब इनफॉरमेशन आपन देले वीडियो प्राइस आपन केम लेले निश्चित कमेंट जणांतु गोटे थर आसे एक्सपीरियंस करंतु सोनी रो ब्राभिया 3 सीरीज आपन माने केमती लागला कमेंट जणाबे आम थे अभिराम डिस्ट्रीब्यूटर भाई अलरेडी लोकेशन कह दीजिए केसीपुर बाजार रही जब पाखापाखी एरिया रोज गोटे एक्सपीरियंस कर